बाबू आज है आपकी सगाई, आएगी हमारे नवकी माई। धीरे धीरे चलियौ अपन सके गलिया। आय, ई हमर सिया है 1.5 फुट बाबू ना। हाँ, ये अहाँ के सिया यो। बच्चा उच्चा देबे नहीं करतै, हेबे नहीं होतै। बच्चा लेके की करबै? अहाँ के जवान बेटा तऽ हेबे है। बेटा तऽ हेबे हुआ। जाने बहुत सुंदर है करै पसंद छी। है ए बुआ, एक नंबर छो ए, बढ़िया। मगर ई कछुआ जका यौरी सब है। मगर बाप रे, माइयो लागै छौ सुंदर। देखी त केहन औरी है। बाबू, बाबू, की कहै छै बौआ? किया कानै छ? की भेलौ? अपना दुख ले कानै छी। दुख ले तोरा कोन एहन दुख दै छियै हम? आय, खाना पीना में दिक्कत होइ ह? खाना के बात नहीं छै। देखक, मैं मरलै जहिया से तहिया से हम ही खाना पीना बनबै छी। आँय, आ जे बना के हम दै छियै नून रोटी, से तोरा हम खिबै छियै। आँय, आ तब तू कानै छहक, हमरा नहि नीक लागैए। दोसर कनिया के देखै छी तऽ हमरो सेहनता लागैए। बाबू, दोसर कनिया के देखे छ तऽ तोरा किया सिहनता लागे? आय हो, अपन दोसरा मर्दबा अपना कनिया के साथे रहे तऽ तोरा कहीं से कुछ भरि राति, भरि राति नींद नहि होइए। नींद नहि होइया? नहि। मरबै, ई की बाजि रहल छ बाबू? आँय, किया ने तोरा नींद होइ ह? सहिए कहै छी बौआ, बियाह लए सेहनता लागैए से कखन शादी हमरो भऽ जाय। अरे तोर भाई, बुझा बुझा, अखन कुमार बार बेटा पड़ल छै आ बाप शादी करे ला बेताहुल भेल छै। आँय हो बाबू हो, तू केहन बात करे छ? आँय, आँय हो, जे बेटा के तोरा बियाह करे के चाही उ बेटा अखन पड़ल छ आ तू यहाँ कहै छ कि हम शादी करब। आँय, तऽ ई केना भऽ सकै है? बौआ, कतौ देखी ने करवा दे रे कनी। बुझहक, तू तऽ हमरा कोन नाम असमंजस में लेबो फंस तऽ बेटा ये। जो तोरी के नहि तऽ बाबू, हमरा असमंजस में नहि फंसाबा, नहि फंसाबा। कथी लए फंसबै छ? लोको सुनतै तऽ की कहतै? दाँते उंगरी काटतै। आँय, की कहै छ? लोग की कहते? कहते पहिला बार छै कि बेटा अपना बाप के बियाह करा रहल छै। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, करू तऽ करू की? की बौआ, एतै जौआ? तू शान्त रह, देखै छियै किछु लोक लग जाइ छियै, कनि बात चलेबै, बुझलहक? अगर भऽ गेला सेटिंग तऽ तोरा बियाह करा देबौ, आओर कुछो? धन्यवाद दी बेटा। ठीक है, हम देखै छियै, देखै छियै। हे भगवान, केनाहितो भऽ जा विवाह से हमहूँ एहिके खूब खुश रहब। की कहू भौजी? आँय, अरे हम देखियौ एतऽ कुमार बार पड़ल छियै आ हमर बाबू बियाह करे ला बेताहुल भेल छै। आँय, अब हमरा एहन असमंजस में नहि फंसा देलक। आब तऽ हमरा की कहै छी, बेबस भऽ गेलहुँ बाप लाइके। आँय, ताहि दुआरे भौजी कहलहुँ, कतहु लड़की है तऽ भजियौ तऽ हम अपना बाबूके बियाह शादी करा देखियौ के बौआ। अपन एगो बात अहाँ सुन लिअ, अखन तऽ हमरा नजर में कोनो लड़की नहीं यऽ। अगर होत तऽ हम अहाँके फोन करब। अभी हमरा नजर में नहीं है, लेकिन हम नहिरा फोन कऽ के देखै छी। अगर कोनो लड़की रहत, फटलो पुरान रहत ना, तऽ अहाँके बाबू के हम बियाह करा देब। भौजी, अहाँ तऽ बात के फंसाइए देलियै। आँय, क्लियर तऽ कहलियै नहि, तऽ आब हम कहिया तक इंतजार करबै? आ हमर बाबू राति राति के कहरैत रहै एखन, की कहै छी? तऽ की कहै छियै तऽ? हम तऽ अखन चाहै छियै कतौ चट नहि मंगनी पट बियाह करा दैतियै। आँय, कोनो दाल भात के कर है जे बना लिया, खा लिया सुन के? ओना थोड़ी होइए। बियाह शादी वाला बात है, कोई जे अपन बेटी देत तऽ उ सब देख सुन के देत ना कि एनाही बेटी दऽ देत, से कहू ना। नहीं भौजी, बात ई छलै कि हमर बाबू बिलख बिलख के जे कानै है ना, रहल नहीं जाइया हमरा, की कहै छी? उ तऽ हम बात बुझलियै कि अहाँ बेटा छियै, हमर बाबुओ की दर्द सोचतै? देखल जाइए अहाँ से। उएह बात है, हमर बाबुओ की सोचतै? हमर बहु मरल, हमर बेटो साथ छोड़ि देलक, ताहि दुआरे ऐसन कहै लए थोड़ी आयल छी। होइए। चलै छी भौजी। अच्छा, ठीक छै, जाउ। अहाँ तऽ क्लियर बातो नहि बाजलहुँ। आब चलै छी, आब देखै छियै कतहु आओर। बुझो, कोनो दालि भात के कर छै जे तुरन्ते लड़की खोज के बियाह दान कऽ देबै? बियाह करबै देख सुन के, सोच समझ के। लड़की वाला पूछते तऽ हम ओकरा की जवाब देबै? देखा काका, अरे दोसर वाला बात रहिते तऽ हम बात के चैपो दैतियै, लेकिन एतऽ तऽ हमरे बाप वाला बात है। ताहि दुआरे चापल नहि जाइए। की कहै छह काका? की होइ छौ से कह ना, खोलि के कह ना। हौ, हमर बाबू के मन जागि गेलैया। मन जागि गेलै? हाँ, की कहिया, बियाह करै लए बुढ़बा बेताहुल भेल छै। बियाह करे ले? हाँ। अहिरो तोरी में बुढ़बा सने कुने तने गेल हे रे, जवान जवान बेटा है आ उ अपने बियाह करे ला तो उताहुल भेल छै। उएह बात तऽ हमहूँ कहलियै, बाबू हमरा बियाह शादी कऽ दे ताकि घर में घर नहीं आबि जेतै करे धरे वाली। तऽ की कहै है हमर बाबू? की कहै हौ? पहिने हमर बियाह करे दे, तकर बाद तोरा हम बियाह कऽ देबो। आब बुझ, वएह बाप है, आब हम कहिए तऽ कहिए केकरा? से तऽ बात ई हाथ काटै छी तऽ हमरे हाथ कटैया, ई हाथ काटै छी तऽ अपने हाथ कटैया। अब तऽ हम असमंजस में फंसि गेलहुँ। ताहि दुआरे काका कहलिया कि तू तऽ 10 गाँव जोतै छह। हाँ, से तऽ हम जोतै छी। पंचायती आर में जाइ छह। हाँ। तऽ तोरा तऽ कतऽ कतऽ के जान पहचान हेतऽ, कतौ देखक ना हमरा बाबू लए फाटलो पुरान देखक ना, अगर सेटिंग खा जेतै तऽ हम अपना बाबू के बियाह करा देबै। ठीक छै बौआ, काल्हि हम पंचायती में जेबै मसोमातपुर, बुझली? ओतऽ जे हम देखबै कोनो लड़की अगर हमरा नजर में पड़लै तऽ चट सिन हम तोरा फोन करबो, बुझली? आब तोरा बाप के बियाह करा देबो। तोरी के काका, तू हो ले लेकिन ले खो। फसाइए दलाल बात के। आब एक तऽ बम्मापुर वाली नंग गेलहुँ तऽ ओहो कहलकै फोन करब, आ तूहो कह जाक हम फोन करबै। जाय दे, देखै छियै दोसर ठाम। भौजी, आब अहें पर आशा और विश्वास के लऽ कऽ एलहुँ हन। बुझियौ भरि गाँव के भटकल आ बीच धार में लटकल, अब अहें उद्धार कऽ सकै छी भौजी। यौ बौआ, देखू, अहाँके सारा बात सुनला के बाद हमरा मन में एगो बात आयल हन। की? कि हमरा नैहर में छै कोई एहन। अहाँ नैहर में छै? हाँ, जे कि अहाँके बाबू से शादी कर सके हन। अच्छा। हाँ, लेकिन वहाँ में दिक्कत छै। दिक्कत छै? हाँ, दिक्कत छै ना। कोन दिक्कत छै भौजी? दिक्कत ई छै कि वो शादीशुदा छै। शादीशुदा छै? हाँ, लेकिन अरे ओहने चाही भौजी, ओहने चाही, लेकिन सुनू तऽ ओकरा पूरा की बात? बात। हाँ, कहू ना। शादीशुदा छै। अहाँ मतलब छै नहि, छलै। कियाकि ओकरा जहिया बियाह भेलै ना, तहिया ओकर सिया छोड़ के जे विदेश गेलै, ओनिये बियाह शादी कऽ के रहि गेलै। आ आ बुझा। तहिया से बेचारी ओकरे घर में ओकरे नाम से जी रहल है, जी रहल है। बुझा के ओकरे याद में जी रहल है। ओकरे ना याद में। हे भौजी, ओहने के जरूरी है। हमरो बाबू के तऽ बुझते छियै, बूढ़े रहे आँय। देखियो, जे लड़की हमरा नजर में छल ओकरा बारे में सारा डिटेल हम कहि देलियै। अगर एहि के बाद भी अहाँ के बाबू के शादी अपन ओकरा साथ करे ला चाहे छियै तऽ हम कहू तऽ हम बातचीत करबै। जाइ हो अगर हम भौजी, बातचीत हे। करबै तऽ शादी भऽ सकै है। हे अहाँ बात करियौ। अरे अखन के अखन शादी अगर करे ला तैयार हेतै तऽ हम तैयार छियै। पक्का? हाँ। कियाकि देखियौ, हे बेचारी के खाली नाम के लेल ओकरा पति चाही, नाम के, जेकरा नाम से उ सिंदूर मांग में भरतै, बाद बाकी काम के रहो ना रहो। ए हे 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 हे। अरे हमरो बाबू के तऽ उएह बात छै, नाम के लेल बहुत चाही। अच्छा। ओ नहीं तो बुझते छियै, हाँ। आब बूढ़ ठेर हमर बाबू भेलै। अहाँ कहबै मकई के भूजा फाँकै ला से फाँकतै बुढ़बा? खेला करा किनो नहि फाँकता। हे। दूर जा, अहाँ छी ना फकेला। अहाँ जाउ आ सारा तैयारी कऽ के रखू, आ हम ओकरा तैयार कऽ के लऽ के आबै छी। एकदम राइट। ठीक। चलती है, चलती है। जाओ गेदैया, गेदैया, ई तऽ चलि गेलै सारा तैयारी करेला। एक काम कर छी, हम बात विचार कऽ के ओकरा सब फाइनल कर लै छियै आ ओकरा लऽ के ओकरा घर पे पहुँच जेबै, लड़का के घर पर हम। अरे पहली बार दारू पिया है, बाप के है सगाई, आ दारू पी के टुल हुआ हूँ, आएगी नब की माई। बाबू आज है आपकी सगाई, आएगी हमारे नब की माई, इसीलिए हम बौआ दारू पी के टुल हुआ। बौआ, पहिले हमरा शादी कऽ दे आ तब तू आज की करे के दारू पी के तू एना कर रहल। बाबू कैसा पंडाल लगा? पंडाल कैसा लगा? पंडाल तो बढ़िया लगेले, एकदम केहन लगेली से एकदम नाम कऽ देली। अरे नाम ऐसा ही इतिहास के पहला नंबर पर रहेगा, समझा कि नहीं? से तो पूरा कऽ देले। लिखाएगा इतिहास के पहला नंबर पर कि पहली बार न बेटा ने अपनी बाप के किया है सगाई। क्या से तऽ करल ही बौआ, का के लेबै। चिंता मत करो। धीरे धीरे चलियो अपन के गालिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो अपन सके गालिया, अपन सके गालिया, अपन बेटा के गालिया, अपन धीरे धीरे चलो अपन सके गालिया। हमर सिया कोन है? अरे अहाँ के सिया तो अहाँ के बगल में बैठल छथिन ना। आय, ई हमर सिया है 1.5 फुट बाबू ना। हाँ, ये अहाँ के सिया यो। ए my, गोर लगती है। आय बाप, अभी बियाह ने तिया भेले, अभी तक गोर लग छी। आय ई अहाँके अभी बेटा तिया भेलखुन। अहाँ के बेटा भेल, ई बेटा हिनकर बेटा, यानी कि अहाँ के बेटा। माने एकरा दोसर बियाह छले भेल। पहिला बियाह भेल छलै, अहाँ दूसरी पत्नी भेलियै। अहाँ के कहने छलहुँ ने कि बुढ़बा के एहन एहन बात है। ततबे को मर्दबा से हमरा कथी होतै? कथी होतै मतलब? सब कुछ हैत। फिर बच्चा उच्चा देबे नहीं करतै, हेबे नहीं होतै। बच्चा लेके की करबै? अहाँके जवान बेटा तऽ हेबे है। बेटा तऽ हेबे हौआ। सब कुछ होते क्या जरूरी है इस बच्चा के? केहन केहन के गाछ पर छड़प जाइ छै ई। है तऽ हम गाछ थोड़े छी, हम तऽ इंसान छी ने। काकी एगो बात कहू तऽ, अहाँ शादी करला तैयार छी कि नहि? अगर करला तऽ बहुत सुंदर है। आई बाप, अभी कोनो चीज भेल है जाने, बहुत सुंदर है करे। पसंद है। ए बुआ एक नंबर छो, ए बढ़िया। मगर ई कछुआ जका यौरी सब है। मगर बाप रे, माइयो लागै छौ सुंदर। देखी तऽ केहन औरी है। बढ़िया छै ने, बढ़िया छै। बाप, हमरा फंसा देली अहाँ सब। बड़ सुंदर छै। अहाँ बड़ सुखी रहबै एकरा घर में। अरे कोनो चीज के कमी नहि छै, भले उम्र भऽ गेल ताहि लेकिन कमी कोनो चीज के नहि छै। देख तऽ अभी तऽ चुमा चाटी करे सबके सामने में आइ। खबर नहि होइ छै ने। भाजी, अरे मेरा बाबू उताहुल हुआ है, नवकी माँ के देख के बेकल है। के दैया के दैया को। अच्छा तो शादी बियाह करवा दो ना। जल्दी से हम शादी करा। अच्छा चुनालाल बबुआ, मैं पसंद छ ने? मैं मैं के खुशी में आज दारू पिए। तै तऽ औरी औरी केना छितरल छितरल, बाप रे, जोख जका। बाबू नहि बाजू ना। कोनो चीज के माला दिक्कत उतार नहीं। के राख, तोरा पैर हेटा माला लिया। बाप के यहाँ अपना बाप के कोरा में उठाने लियो वहाँ। लिए पहनाओ। हमरा बाबू के आँख रहियो बाबू। ताली बजाओ, ताली। ताली। ला सिंदूर। सिंदूर दियो, सिंदूर। काका सिंदूर भर दो। एलै शुभ के लगन मा सुबे हो सुबे, एलै शुभ के लगन मा सुबे हो सुबे, आजू जनक जी के अंगना सुबे हो सुबे, आज मंगल के दिन मा सुबे हो सुबे। अपन घर वाला के गोर लागि लू अहाँ। अरे आशीर्वाद दियो। अरे आशीर्वाद देथिन ना, आशीर्वाद देथिन ना। निके रहो, निके रहो, निके रहो। केना नहीं निकल आओ, निकल आओ कर। पति भाबा स्वागत पति बाबा। आई पति बाबा होय कि पत्नी बाबा होय? पति बाबा। बूढ़ भऽ गेल छै ने, ताहि दुआरे जुबान लोथरा जाइ छै। काकी आय सुनत ना? कहू ना। कहली कि अहूँ के मन धर फरियाल छल कि कखनी हमर शादी बियाह होते। दुनू के शादी बियाह भऽ गेल, आब जाओ सोहागत मना, चाहे कुछो करू। काका ला जाओ, अब हमरा सबके काम खत्म। पहला अभागल बेटा ने अपने बाप को बियाह कराई, इतिहास को पहला नंबर पर लिखाएगी। अहाँ के नाम जाओ। ना, अहाँ ना, के नाम सही तऽ कोनो कहैया। कोनो में नहि लिखा। सही कहैया चुनालाल, सही कहैया चुनालाल। ई तऽ बात सही छै, जहाँ के बेचारा के बियाह शादी होय के चाही तक बाप पकड़ल कहियो। क्या कहती है? कनी डांस कर दे। अरे बाबू केहन बात ना। केहन बात। डांस कर। काका सुना ना। हाँ। बहारो फूल बरसा से गीत लगे। अब गीत गाबै छै हमें ना। गैया। अरे मेरा बाप को आता है। बहारो फूल बरसाओ मेरा बाबू मैं गाएगी। अरे बाबू गाएगी। काका ई गाओ ना। आ झुनालाल से बाबू आज अपना खुल के मुंह से गाओ। ई गीत गाबि के खुल गाबि के गाओ आप। स्वागत करियो कनिया के। हाँ, हमर त्याग होते तऽ हमरा बहुते माया लगते। नवकी माँ के हाथ पकड़ो आ गाओ बढ़िया से। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। अयन पुतौ सब है हिनकर, जय बेटी सब है, भतीजी सब। अरे अब जाथिन, हिनका सबके काम तमाम भऽ गेल, जे भी करे के मन से जाथिन। झुनालाल हमरा कोन भैया। मतलब यऽ? अथी झुनालाल भैया, आब तोहर घरवाली हमर भौजी भेलै। अरे गुना मुना लेला काल्हि खुना एबन हिनका अंगना में काकी बना सब के रखथिन। हाँ। अच्छा कोई बात नहीं। काका सुन न, सोहागे रात में एगो बच्चा दऽ दियौ। ये बाप, की बजै छै से नहि कहि। आय सोहाग रात में ऊ देते बच्चा कि हम देबै बच्चा? ओने काकी अहाँ देबै, काका कहाँ से देतै? तो होली तो ओकरे वाला तो वही वाला फरत ना। हे भगवान, कते जिस कहबै हमरा, कते मजा करे छै। बाबू हे बौआ, तोरा तो मन खुश रहा, लेकिन हमरा दिल पर की बीते? बौआ तोरो खुश नहि छौ? कहाँ नवकी में आयलो नहि छौ? नवकी में लऽ के बाप के अलुआ करबै। रे बौआ, तोहर बाप के उमर 55 आ दिल बचपन के छलो, ते दुआरे बियाह। हटा बाबू, तोरा बस के बात नहीं है संभालना, हेते तो हम ही संभाल ले। अरे जा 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 जा। के हेतै यौ? इतिहास के बदल भी राव। बेटा हो अहाँके, अहाँके बेटा आज ना। इतिहास आई हमरा बदल सिया के गेलै। छोड़ू ना, यहाँ छोड़ू ना। फिर से हम चाहते हैं। लाल बौआ, तू बेसी पी लेने छे। इतिहास में जे है मैं सब लगता है कि गड़बड़ मैं सड़बड़ करी, बुझला। इतिहास चेंज भऽ अरे जेतै। मैं लगा काज के बने सीधा गैर फेर दम की। ए, साल बाप मर्डर कर देख देंगे, हमरा सिया के जे मारे यार। मर्डर कर देंगे साला। तोरा को तो अरे शादी बियाह भेलै किया गो। किया ए, दारू पीले के बुच्चा है। जैसा ही तुमको हम बियाह कराए वैसा ही तोड़ देंगे। आओ आओ वहाँ कोरे में आओ, तुम मारे है यहाँ के भीतर से यहाँ के बेटा। चलो हमरा जने हमर सिया जाओ, जाओ, जाओ सुहाग रात मनाओ। बाप सुनो ना। बाप मेरे बाप साला धोखेबाज। फटे करे जबर फटे ना तो शांति भोका का तो बैठ जाओ। चलो शादी बियाह तो भगला अपना सब के करब। चलो तो दुनू गेले सुहाग रात में, चलो। अब अहाँ सब की देखे छियै बाप के हलवा? आँय, अरे पहला एहन अभागल बेटा चले जे अपन बियाह छोड़ि के सार के बाप के बियाह करा देलकै। आ बाप के एहन बेठुल्ला चले देखलियै? हूँ, जतऽ बेटाके बियाह करैके चाही ततऽ अपने कऽ के अब देखियौ सोहाग रात मनबै लए चलि गेलै। आब हम रातिके की करबै? टुकुर टुकुर ताकैत रहबै सबके मुँह कान। आँय,